प्रणाम अपने सब गोटे के। जागू मैथिलक माध्यम से हम शिवम कुमार चौधरी आइ लाइव में उपस्थित छी होली के विशेष बातचीत लऽ कऽ। तऽ आउ अपने सबके किछु बताबी, खास कऽ मिथिलाञ्चलमे सब त्योहार जे छै से बहुत नीक मनायल जाइ छै, एहिमे एकटा होली सेहो आबै छै। आखिर आब एतऽ अपने सबके बता दी जे होली किएक मनायल जाइ छै। एकटा विशेष जानकारी अछि जे होली पुरानी कथा के अनुसार एकटा राक्षस छलाह हिरण्यकश्यप, हुनका ब्रह्मा जी से वरदान प्राप्त छलनि जे ओ ने घर में मरता, ने बाहर मरता, ने मनुष्य से मरता, ने जानवर से मरता, ने दिन में मरता, ने रात में मरता, ने घर में मरता, ने बाहर में मरता। जे छै से मतलब धरती पर ब्रह्मा जी द्वारा बनायल कोनो भी एहन चीजसँ नहि मरता। तऽ हुनकर पुत्र प्रहलाद जी जे छलथि भगवान विष्णुके बहुत पैघ भक्त छलथि और संगहि जे छै से हिरण्यकश्यपके ई पता बुझना गेलै जे हमरा मृत्युके कारण प्रहलादे भऽ सकैत अछि। तो प्रहलादके चंद तरहक प्रक्रिया कऽ कऽ मारबाक प्रयास केला, मुदा प्रत्येक जगह जे छै से विष्णु जी हुनका बचा लेलथि। तऽ एहि परमे हिरण्यकश्यपके एकटा बहिन छलखिन होलिका, हुनका ब्रह्मा जी से वरदान प्राप्त छलनि। एकटा चादर हुनका लग एहन छलनि यऽ जो आगिमे जो ओ चादर ओढ़ि कऽ केओ भी गोटे चलि जाइ छलखिन यऽ तऽ ओ नहि जरै छलै। एहन चादर जे छै से होलिकाके वरदानमे भेटल छलै। जहन सब प्रक्रियासँ थाकि गेल छलाह तऽ ओ जे छै से प्रहलाद जीके आगिके कुण्डमे होलिका ओ चादर ओढ़ि प्रहलाद जीके गोदीमे लऽ कऽ बैसि गेला जे प्रहलाद जरि कऽ भस्म भऽ जायत और होलिका बचि जेती। लेकिन भगवानक लीला तऽ अपरम्पार होइते छै। ओ एहन भेलै जे होलिका जरि गेली और प्रहलाद जी ओहिमे से खेलैत कूदैत बाहर निकलल छलै। तऽ ताहिए दिनसँ जे छै से होलिका दहनके रूपमे मनायल जाइ छै। तऽ आइ होलिका दहन सेहो छै। अपने सब गोटाके होलिका दहनके बहुत बहुत शुभकामना। संगे एकटा छोट छिन निवेदन जे कोनो भी त्योहार शांतिपूर्ण रूपसँ जे छै से मनाबी, ओ बहुत नीक रहै छै। काल्हि होली छै। होली जे छै से बहुत ठाम बहुत सुन्दर बहुत नीक जकाँ मनायल जाइ छै। अपने सब गोटासँ एकटा निवेदन अछि जे होलीमे शांति रूपसँ होली मनाबी। चूँकि आब ओ होली कहाँ देखल जाइ छै जे पहिलुका समयमे छलैए, से आब होलीसँ एक महीना पहिलेसँ जे छै से ओकर तैयारी चलैत रहै छलै। आदमी जे गाम गमाइत जाइ छलथि या हुनका सबके देह पर रङ्ग जे छै से डालि देल जाइ छलै, ताहिसँ पता चलैत रहै छलैए जे होली आबि गेल छै। मुदा आब तऽ से नहि देखल जाइ छै। आब तऽ बस होली दिन जे छै से कनि मनि रङ्ग अबीर भेलै, भऽ गेलै। आब एहने होली होइ छै। लेकिन की करबै, परम्परा छियै। तऽ सब गोटेसँ निवेदन जे शांतिपूर्ण होली मनाबी। और इएह अपने सब गोटासँ आग्रह अछि। और एकटा छोट छिन निवेदन अपने सब गोटेसँ करब जे अगर अपने सब यूट्यूबके माध्यमसँ देख रहल छी तऽ यूट्यूब चैनलके सब्सक्राइब जरूर करी। संगे अगर फेसबुकसँ देख रहल छी तऽ पेजके लाइक करी और अपना मित्रक संग शेयर करी। मैथिली मिथिलाके जे छै से एकमात्र एहन मैथिली चैनल अछि जे अपने सबके सब प्रकारके जानकारी मैथिलीमे पहुँचाबैके प्रयास करै छी। और अपने सबके अगर नीक लागैत हुए तऽ लाड़ प्यार दुलार और आशीर्वाद अपने सब दैत रही, बरसाबैत रही। आज्ञा ली अपने सब गोटासँ। जय मिथिला, जय मैथिली। और अपने सब जे छै से एकटा छोट छिन निवेदन अछि जे कोनो प्रकारक अगर अपने सबके बीच एहन कोनो विशेष जानकारी हुए या विशेष कोनो एहन अपने सब जे छै से अथी कर आयोजन कऽ रहल छी, अगर तकरा जानकारी अपने सब बहुतो लोकके देबऽ चाहै छी तऽ हम सदैव अपने सबके संग 24 घंटा तैयार छी। हमर संपर्क सूत्र जे छै से नीचाँमे स्क्रीन पर मे हेबे करत, ओना एक बेर कहि दी 8 6 7 7 9 6 6 2 1 7, यानी 86 77 96 62 17। एक बेर एहि नंबर पर फोन करब, जखन फोन करब तखने हम पहुँच जायब ओहिठमा। ई हमरा सबके जे छै से अपने सबके लेल एकटा विशेष विनती अछि। और काल्हि होली छै और होली मानि लिअ सब जगहके बहुत सुन्दर होइ छै, खास कऽ हमर गाम हावी भौआरके होली बहुत सुन्दर होइ छै। किएक एकटा जे छै से बाबा लक्ष्मी नारायण मंदिर पर नवाब संकीर्तन चलै छै। काल्हि रातिमे अपने सबके जे छै से एकटा वीडियोके माध्यमसँ जागू मैथिल पेज पर मे जे छै से देने छियै, अपने सब देख लेबै। ओ आइ नवाह संकीर्तन सम्पन्न हेतै और आइए दिनसँ अष्टजाम चालू हेतै, जकर काल्हि जुलूस निकलै छै। ओ कहै छै एक तऽ होली आ ताहि पर मे जे छै से जुलूस, ओ 4 चाँद लगा दै छै। तऽ ओहि जुलूसके जे छै से अपने सबके लाइव देखायब केहन जुलूस रहै छै वा केहन होली रहै छै। और आइ जे छै से किछु जगहसँ होली मिलन समारोहके सेहो फोन आयल यऽ, तऽ ओहिठाम सबसँ जे छै से होलीके शुभकामनाके संग होली मिलनके अपने सब गोटाके अथी देब। तऽ एहि सबके संग आप विदा ली। जय मिथिला, जय मैथिली। जागू मैथिलक संग हम शिवम कुमार चौधरी। अपन लार प्यार दुलार एकटा लाइक और यूट्यूब पर सब्सक्राइब के रूप में करैत रही, यह निवेदन। जय मिथिला, जय मैथिली।